साची कहे तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। साची कहे तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लाखों में एक हमार भौजी। साची कहे तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, अहाँ सबके लेल लाखों में एक तोहार भौजी। साची कहे तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। आब जे अहाँ सबके तरफ से किछु कहबै भौजी के, अहाँ के भौजी के, हमर भौजी तऽ हैया छथिन, तऽ आब नहि तमसेती, आब पहिले बड़ाई कऽ देलियनि। भौजी बौआ यौ, गन्ना गन्ना के बौआ यौ। भौजी हाँ भौजी हाँ, ताली बजबै लए बड लोक के कहै छलियै। अच्छा, अहाँ के पार्टी सब पाछू में बैसल छथि, कहियो तऽ ताली बजबै लए एम्हरो हेथिन बैसल। कनी चाची एक बेर अहाँ सब ताली बजबियौ तऽ। ई कोन ताली छलो बुझल हे? कोन? सामा हेराइए गेल के बहिनी। अच्छा, एते इंसल्ट करै छियै अहाँ? चकेबा लो गेल चोर। ई सामा चकेवा वाला ताली कहै छथिन। एक बेर जोरदार नारी शक्ति वाला ताली बजबियौ तऽ अहूँ सब। आ हुनका सबके जे भौजी छथिन हुनको कहूँ ताली बजबै लए, हुनके पार्टी में छथिन ना। एक बेर भाभी कनी ताली बजबियौ तऽ। हाथ सीता का राम को दिया, जनक राजा देंगे और क्या। क्या गया था बेटा? तू तो है बाबुल के दिल का टुकड़ा, दहेज कहाँ इससे बड़ा। एक बार दुल्ही ला जोरदार ताली बजा दी। लेकिन आप तोरा हम अपन ताली देखबै छियो। हाँ देखाओ देखाओ। जते पुरुष दुर्गा छियै कनी जेबी में से हाथ निकालि लिअ तऽ। आ एक बार जते दियर सब छियै हल्ला कऽ कऽ उमंग के संग बजा दो एक बार पुरुष वाला ताली। की भेलो? छुच्छे हल्ला होइए। बिल्कुल बात भौजी सब हल्ला करै छथिन। हल्ला वएह ने करै छै जकरा भगवान मुँह देने रहै छै। हिनकर सबके मुँह खराब छै? नहि, मुँह नहि खराब छै, तू बात करै छ तऽ तू बात कर, उम्हर नहि जो। आ तखन फेर भौजी हाँ एगो बात की की कहू? अहाँके बियाह तऽ भैया से भऽ गेलै। कहिया भेलै बियाह? हम नहि कहै छियै, अहाँ सब कहै छियै। हमरा पर दया नहि अबैया? नहि। भगवान मुँह एते सुंदर देने छथि, बोल में किया बोल फेंक देने छथि? बोलो बड़ सुंदर देने छथि। ई कहलखिन अहाँ सब हल्ला करै छियै, भौजी के किछु कहबै, हम हिनका कहबै, अहाँ सब बुझबै जे हम सब ओहि भौजी के कहै छियै। ठीक? हमहूँ हिनका कहबै, अहाँ सब बुझबै जे ओ अहाँके कहि रहल छथि। आब जाउ। ओते रह। हम जूली के कहबै, अहाँ सब अपना भौजी के कहबै। यही छोटकी भौजी वाह, अहाँ बेसी धड़फड़ायल छी, सन सन तखन से कऽ रहल छी। आब ने रहबै हमहूँ कुमार, नहि जानी हमरा ई की भऽ गेलैये। की भेल? बहिन से हमरा लव भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेलै। लागल लागल झिलनिया के धक्का बलम कलकत्ता पहुँच। चलिए एक बार ताली बजा दे सब गोटे। ये छोटकी भौजी लगबू जोगा, आप न रहबे हम कुमार, नहीं जानी हमरा ई की भऽ गेलैये। आहा बहिन से हमरा लव भऽ गेलैये, आहा बहिन से हमरा लव भऽ गेलै। लव हिनका भेलन, अहाँ सब किया सनसन करै छी? ओ सनसनाइ छथिन, आइ ओहो पावर में छथिन, हुनको भौजी बैसल छथिन। सब हम हिनका किछो कहै छी, एक बेर अहाँ सब ताली बजबियौ तऽ पाछू में चाची सब। यो छोटका बौआ भौजी ये हाँ की नाम छी अहाँ के यौ? नीरज। ओहि भौजी के तरफ से कहियो तो यो नीरज बउआ। यो नीरज बउआ गाय बाबू के बाबू बड़ छी बेकार। ई नहीं कहै छै भौजी कहै छै। एना नहीं लागत। अच्छा हम एकटा बात नहि पूछलिए, भौजी कतबो किछु दियर के कहि दिया दियर है ओ होइत रहै छै कि जे कोन कोन असर की भेट गेल। अहूँ के तऽ शिक्षा वएह यऽ ने। ई सब नहि बुझे, जखन हम सब बच्चा छलिए हमर सबके दीदी के बेटा के जे बियाह होइ छलै तऽ पहिले लोक कनिया के देखे लए बड़ जाइ छलै। दुरांगमन में हम संगे गेल छलिए, हम कहलिए भैया छै भौजी छै, हम अपन हाँ भैया हाँ भौजी। साँझ भेलो जाय भैया भौजी के कतौ नहि देखलियो, हम पैदले बिठौली से दरोगा आयल छलहुँ। तैं सब एहिना कहै छथिन। यो छोटका बउआ बड़ छी बेकार, एना नहीं लागत अहाँ के जोगार। आ सौंसे रखवारी में किशोर भऽ गेलैयो। किशोर भेलै कहली चाची अहाँ सब ताली बजबियौ तऽ पाछू से हमरा बहिन के बियाह भऽ गेलैयो, हमरा बहिन के बियाह भऽ गेलैयो। कथी भाग कोन जमाना के जनाना छियै भौजी? एही जमाना के। हमरा तऽ लागैया जे ओहि जमाना के छथिन जे जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। अच्छा। ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? ओहि जमाना में होइ छलै, होइ छलै गोरे रंग पे नहीं इतना गुमान के, गोरा रंग तो दिन में ढल जाएगा, गोरे रंग पे नहीं इतना गुमान के, गोरा रंग तो दिन में ढल जाएगा। मैं शमा हूँ तू है परवाना, मैं शमा हूँ तू है परवाना, मुझसे पहले तू जल जाएगा। गोरे रंग पे नहीं इतना गुमान के, गोरा रंग तो दिन में दो दिन में ई पाई के देलक। सुनू ना, अहूँ बियाह करब, अहूँ करब। हमरा फोटो खिचाउ, फोटो फोटो हमरा हमर ताकी। अहूँ बियाह करब, अहूँ बियाह करबै। मुड़ी डोलो ने खाली, अहूँ बियाह करबै करबै। हिनकर के हेथिन कनिया जे एलखिन हन? बच्चो के भाभी छियै। बाबू तू कपार के तेजगर छ, भौजी कम से कम कोरा में तऽ खेले तो। भौजी ये हाँ जे भेले से भेले, फेर से हमरा से बियाह करा ने दियो। फेर से एको बेर नहीं है। नहीं करेबे भाई, कभी दुनू हम होइए तो फेर किछ कहिए। तो मिलल छले कमला के पार में, बड़ नीक लागे छले सोलहो सिंगार में। जाको हम बैसी के लिए एकात में, बहिन अहाँ के सेहो छलै साथ में, जब हो चाही से सब भऽ गेलैये। की नहीं हेबाक चाही आ की भऽ गेलै? हमरा लव भऽ गेलैये। क्या बात है, चलो करो। ताली बजाओ, ताली बजाओ। आहा छी बौआ लड़का उचका, मोछ छिला कऽ आहा लागै छी छक्का। एक मिनट की भेल? फेर फेर एलिए? एहि बेर हमरा लगलिए। एगो बियाह और करब। लो ओतऽ चलि जाओ, भैया भौजी के भेंट कऽ आओ। तऽ जाओ। आहा छी बौआ। ताली में नहीं जीतलही तऽ गारि पढ़नाइ शुरू कऽ देलही। हम हिनका गारि देलियै ये। की कहली फेर से कही तऽ? आहा छी बौआ बड़का उचक्का। मान लिया उचक्का कहलकै तऽ नहि कोनो बात, भौजी दियर के उचक्का कहि सकैया। आगू की कहली? मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। बड़ हंसी लागल। मोछ छिला कऽ अहूँ लागै छी छक्का। आनंद में छियै ने? ई नहि ने होइया जे बोक बता के हाथ में माइक छै। हम तऽ जवाब दे भौजी। दियो दियो। एतऽ प्रॉब्लम छै ये भौजी। की प्रॉब्लम छै यो बौआ? हम जवाब देबे करब ये भौजी। हमहूँ तैयार छियै यो बौआ। हमरा मोछ नहि छै तैं गारि पढ़ली। आगे बाबू, हाँ। कोनो फोटो में भगवान कृष्ण के मोछ देखलनी हँ? नहीं। हमर माँ पापा हमर नौ माधव रखलकै तैं हम नहीं राखै छी। कनी ताली बजा दियौ तऽ। ई तऽ भेलै पहिल बात। दोसर बात, हमरा सनक गरीब आदमी के जे सरदिल्ली में 5 धूर जमीन रहतै तऽ ओकरा साफ सुथरा कऽ के रखतै कि ओहिमे बसबिट्टी लगेतै? बस बिट्टी लगेतै। ई तऽ भेलै दोसर बात। तेसर बात, तोरा हम जेहन लगियौ, अच्छा, हम जकर छियै ने तकरा हम अहिना बड नीक लगै छै। तखन किया जोगार लगबै छी? हिनका सब दुआरे बाप बाप के नहि रहै छी। आयो एते गोटे से अहाँ हमर एगो बहिन के बियाह करेबै? नहीं नहीं, बियाह के एके आदमी करथुन, बाकी गोटे बरियाती जथुन। के करबै बियाह से भाई तय कऽ लियौ। वो तऽ बाबू 15 साल में नहीं पता चललै। आगू बढ़। ताहि दुआरे शिक्षा अहाँके नहि बदलैया ने? हमर शिक्षा ने राधे के शिक्षा देखी ने, और आगे जेना लागैया कुटमैती में। आहा छी बौआ बड़का उचक्का, मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। आहा छी लुच्चा लोफर गवारियो, एना नहि लागत कोनो जोगारियो। हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलैयो। जे बजिहा से मुँह सम्हारि के बजिहा। अरे हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलैयो। कनि पाछू से ताली बजैके चाही, उचित बात कहबै ताहि दुआरे। उठा दियौ दुनू हाथ। अपने बहिन सँ बियाह कऽ लियौ, अपने बहिन सँ बियाह कऽ लियौ। भाई साहब चुप भऽ गेला। नहीं हम चुप किया, हिनका सबके चक्कर में हम बाप बाप थोड़े करब। भौजी हाँ, त्वमेव माता। नागेंद्र जी कनि कम च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव। हे भौजी हमर बियाह जो तू करब तो तोरो आई रखबारी में बियाह करा देब। इएह सब चल खराब है। त्वमेव गदहा शाबाश लुच्चा त्वमेव, त्वमेव झारखंडी लफुआ त्वमेव। आ बेसी एना तंग तू जे करब त आई तोरा रखबारी में मूड़ी रगड़बेब। हम कोनो गारि पढ़ने छलियै? गारि के बात हेतै तऽ हमरो माँ हमरा सिखा देने ये। कौन कौन? त्वमेव डनिया जोगिनिया त्वमेव, त्वमेव राक्षसनी पिशाचनी त्वमेव। हे भौजी हमर बियाह जो तू करब तऽ अरबा चूड़ा गाय के दूध भरे भरे तोरे खुएब। आयो अरबा चूड़ा गाय के दूध से की हेतै? बिल्कुल राइट क्वेश्चन भौजी की अरबा चूड़ा गाय के दूध से की हेतै? ई कोन महीना चल रहल छै? महीना अप्रैल। तोर माथा तथा अप्रैले छै। माथा तथा। अच्छा एहिसँ पहिलुका महीना कोन छलै? मार्च। 18-19 मार्च के की छलै? होली। ई कहलखिन कि अरबा चूड़ा गाय के दूध से की होइ छै? ओहि होली में होइ छै एकटा जोगीरा। आ तहाँ सब अगिला बेर होली खेलै, ओहि होली में होइ छै एकटा जोगीरा कि अरबा चूड़ा गाय के दूध खोल खोल के हो दूध सारा पूरा सारा। अरे भोला वाला मेरा भाई भूख लगे तो पेला सारा पूरा सारा। अरे अरबा चूड़ा गाय के दूध खोल खोल के हो दूध सारा। कहाँ करबी नवका कनिया मनिया छै डरो भ जेतै। बात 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 खाली ताली बजबैत रहियो खाली सब गोटे। चल क्या हाथ का धोती वाला, क्या हाथ का बेटा, क्या हाथ का धोती, क्या हाथ का धोती वाला, क्या हाथ का बेटा, क्या हाथ का धोती वाला, क्या हाथ का बेटा, क्या घाट का पानी पिया, क्या बाप का बेटा, फिर फिर राजा दे आप जे ताली नहीं बजेबे तो पक्का हम भोला बाबा के नचारी शुरू कर देब। बड़ा ताली। और नो हाथ का धोती बना एक हाथ का बेटा, नो हाथ का धोती बना एक हाथ का बेटा, एक हाथ का पानी पिया एक बाप का बेटा, फिर कहाँ के हो भोला बाबा, कहाँ के मैया काली, कहाँ के हो भोला बाबा, कहाँ के मैया काली, कहाँ के हो भोला बाबा, कहाँ के मैया काली, कहाँ के नचावा मैया भोरी भाई बाबा, फिर राजा दे झारखंड के भोला बाबा कलकत्ते की गाली, झारखंड के भोला बाबा कलकत्ते की गाली, झारखंड के, झारखंड के भोला बाबा कलकत्ते की गाली, दरभंगा के श्यामा मैया भारी महिमा वाली फिर से बात कता बढ़ल। एलै कोरोना जनसंख्या बढ़ल, एलै कोरोना जनसंख्या बढ़ल, नौ महीना मर्दाबा घरे ढुकल, फिर धागा दे करो। चुगिरा सारा चुगिरा सारा चुगिरा सारा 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 सारा। प्रकाश जी नौ छी ना, राजू राजू जी प्रकाशो नौ छी ना, राजू का नाम है कि प्रकाश की है। अरे एमहर जितेंद्र छै एमहर काजल, एमहर जितेंद्र छै एमहर काजल, आ दू दू के लागै छै जोड़ी के माल फिरत। रखवारी में आई भ गेलै धमाल, रखवारी में आई भ गेलै धमाल, रखवारी में आई भ गेलै धमाल, मिथिला के लाल को जोड़ी के माल फिर धागा दे करो। हे भौजी तोरा अंतिम कहै छियै अपने बहिन से हमर बियाह करा दिह। हे बौआ तोरा अंतिम बेर कहै छियै जल्दी से अपन शिक्षा सुधारि लिअ, नाक रगड़ देबो, एहि के बाद पैर पकड़ देबो, तकर बाद आ अपना बहिन से बियाह करेबो। ताली बजा दियो सब गोटे। अपना बहिन से बियाह करेबो, अपना बहिन से बियाह करेबो, अपना बहिन से बियाह करेबो। बहुत हाथ पैर जोड़ लेलहुँ भौजी, अभी काम रखवारी वाला दबंग देखा दै छियै। देखो अगर नाक ने रगड़बो तोहर पैर में पकड़बो, पकड़ा पकड़ा तोरा बहिन के उठा क ल लेबो। ताली ताली बजा के मस्ती में तोरा बहिन से बियाह क लेबो, तोरा बहिन से बियाह क लेबो, तोरा बहिन से बियाह। अच्छा तो माथा नहीं खाओ हमर, हमरा बहिन से बियाह करी है, हमरा बहिन से बियाह करी है, हमरा बहिन से बियाह करी है, हमरा बहिन से बियाह करी है। सब गोटे अपना अपना भौजी ला ताली बजा दियो तो। नीरज बाबा।